ई दृश्य देखैत हैब दर्शक या देखलहुँ अछि। ई गेरुका नदीके अछि। जनकपुर धामसँ पश्चिम ई नदी अछि। ई नदी गेरुका नदीके रूपमे एकरा कहल जाइ छै, जे महोत्तरी जिलाक लोहरपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 4 खुट्टा पिपरारी में ई नदी के स्थल अछि। एकरा गेरुका नदी कहल जाइ छै। दूटा नदी के संगम अछि। कहै छै जे मलेमासक समय में भगवान विष्णु के वास एहिठाम होइत अछि। धनुषा महोत्तरीक सीमा में ई रहल स्थान पर आइ हमहूँ स्नान केलहुँ अछि। कए दिनसँ इच्छा छल जे स्नान करी। स्नानके रिपोर्टिंग या ई कही मलेमास सब मेलामे हम रिपोर्टिंग करऽके लेल ओहिठाम पहुँचै छलहुँ, लेकिन स्नानक अनुभव ई पहिल रहल अछि। जाइ छलहुँ ओतऽ एक लोटा माथपर जल ढारि लेलहुँ आ फेर जे छै से चलि एलहुँ। तऽ ई नदीके विषयमे यदि बात कयल जाय तऽ ई नदीके बिगही आ गेरुका नदीके संगम स्थलके रूपमे एकरा लेल जाइ छै। ओहिसँ पहिने कहलहुँ भगवान नारायण स्वयं एहिठाम अहाँके पूजा अर्चना केने छथिन। जानकीके ई स्थल अछि, जानकीके जन्मभूमि अछि, तऽ स्वाभाविक छै जानकी जीके सेहो एहिठाम चरण पड़ल हेतनि। मिथिला महात्म्य जे वर्णित अछि ताहि अनुसार मिथिला क्षेत्रके महत्वपूर्ण 15टा नदीमे सँ एकटा गेरुका नदी सेहो अछि। मिथिलाके यदि प्रमुख नदी कहबै तऽ कोशी, कमला, बिलुमती, जलायद, यमुना, गेरुका, दूधमती, व्याघ्रवती, इच्छावती, बिरजा, मंडना, लक्षणा, बागमती, गंडकी आ नारायणी पुण्य आ मोक्ष प्राप्तिक लेल फलदायी मानल जाइत अछि। माता सीता के प्रिय सखी के रूप में सेहो ई नदी के लेल जाइत अछि। एकर प्रारंभ में शाही स्नान से शुरू होइत अछि। शाही स्नान के एहिठाम कहल जाइ छै जे साधु संत सब पहिल स्नान करै छथि आ ताहिके बाद शुरू होइत अछि। आ मंगल आ रवि 2 दिन बहुत भीड़ रहैत अछि। आनो दिन मलेमास भेल आनो दिन ओहिठाम स्नान करैत अछि, लेकिन अजुका रवि कही या मंगल कही एहन भीड़ देखऽ लायक रहैत अछि। हम फेरसँ एक बेर भीड़के देखबै छी। दर्शकवृंद, ओ भीड़ देखने हेबै जे स्वाभाविक छै जे ई भीड़, लेकिन एतेक भीड़ मने बुझू जे रवि आ मंगल के ई पूरे परोपट्टा के लोक ओहिठाम पहुँच जाइत अछि। हजार के हजार रहैत अछि। हम स्वयं 5:30 बजे जनकपुर स्थित अपना निवास से ओहिठाम गेल छलहुँ, मोटरसाइकिल से गेल रही। हमरा बुझाइए जे आधा घंटा के दूरी पर छै ओ स्थल, तऽ आधा घंटा लागल हैत, 10-15 मिनट पैदल चलऽ सेहो पड़ै छै। मोटरसाइकिल से गेल छलहुँ तऽ ओहिठाम जाय पड़ल पैदल, तऽ 10 मिनट बुझू जे पैदल चलऽ पड़ल हैत। आबऽ कालमे नहि पूछू, एते भीड़, रास्तामे एकटा पुल पड़ै छै, ओ पुलके पार करऽमे करीब 45 मिनट लागल। फेर एहिठाम जे बात करी जे जनकपुरसँ जे कनिके आगाँ बढ़ै छै तऽ रेलवे लीक लग ओहूठाम आधा पौन घंटा तक लागत। आ रास्तामे सेहो जे करीब हमरा 2 घंटा 1.75 घंटा जे छै से जामके अवस्था रहल। टेम्पू आ मोटरसाइकिल आ जीपके तऽ लाग हमरा बुझाइ जे 1000 बेर छलै। लोक केना जाइ छै, हमरा तऽ होइ छल जे ओहि रास्तामे पहुँच गेलहुँ तऽ भेल जे पैदले आयल रहितहुँ तऽ ओहिसँ बढ़िआँ रहितै। अब व्यवस्थापकीय दृष्टिसँ एते बड़का मेला छै आ लोक कुम्भके देखने छी, प्रदेश सरकार कते व्यवस्थापन केने छै। एहिठामके प्रदेश सरकारसँ तऽ असे नहि कयल जाय, हुनका सबके संहिता अपनाके जे कनिको प्रदेश समार खटखट हुअ लागल तऽ कहलक संहिता बचाउ, संहिता खतम भऽ गेल, एना खतम भऽ गेल। लेकिन संहिताके अर्थ की होइ छै जे एतऽके प्रमुख उत्सव सब, प्रमुख जे चीज सब छै तकरा सबके सेहो प्रचार प्रसार कयल जाय, तऽ ताहि सबमे ककरो कोनो मतलब नहि अछि। ओहिठाम एकटा बैनर तक नहि प्रदेश सरकार दिससँ छलै, तऽ प्रदेश सरकारके तऽ बाते छोड़ू। तखन बात कयल जाय जे स्थानीय सरकारके, तऽ जखन नदीमे प्रवेश करऽके लेल जे उम्हर जाइ छै ताहिठाम मेयर साहबके एकटा फोटो सहितके ओहिठाम स्वागत द्वार देखने छलहुँ। लेकिन ओतबे ट्रैफिकके बात कयल जाय तऽ एकटा ट्रैफिक एकटा प्रहरी छल मात्र, ओतेक हजार के हजार व्यवस्थापनमे। आ भऽ सकैए आन समयमे छल हैत, लेकिन हमसभ जखन गेलहुँ तखन इएह स्थिति देखल गेल। किछु जे छै से कोनो प्रकारसँ प्रहरीके आ स्थानीय जे जे आयोजक सब छै तिनको सबके कोनो सहभागिता हमरा नजरि नहि आयल। ओहो सब अहाँके जे छै से देखियौ पोखरिमे लोक स्नान करैए, अबैए ओहिठाम, तखन ओहिठामके खाली निगेटिव बात करी से बात नहि, लेकिन आगामी दिनमे 2-3 टा बातके ध्यान करब जरूरी छै। कारण आधा मास बीत गेलै, आधा मास सेहो छै, एखनो कयल जा सकै छै। हमरा सबके मंगल आबऽ वला, मंगलके तऽ सबसँ बेसी भीड़ हेतै, एहिमे तऽ बिचला मंगल छै, आओर बेसी भीड़ हेतै। तऽ पुलिसके व्यवस्थापन एहिठामसँ जनकपुरे लगसँ करब जरूरी छै, जे जनकपुर पूरा टेम्पू हमरा बुझाइ जे कमसँ कम 200 250 300 तक टेम्पू छलै हैत। आ मोटरसाइकिलके तऽ बाते छोड़ू, जीपके बाते छोड़ू, बससँ सेहो जे छै राज बिराज दिसके सेहो बस सब ओहिठाम छलै। तऽ ओकरा सबके जे छै से केना कऽ व्यवस्थापन कयल जाय, कतऽसँ कोन ठाम जाहिसँ लोकके भीड़ नहि लगै, लोकके कठिनाइ कम होइ, ताहि दिशामे काज करऽ पड़त। दोसर बात जे पोखरि लग छै, पोखरि अहाँके ठीक छै, नदीमे जे छै से बहुत पानि नहि छै, तऽ एक तऽ पानिके सफा केना पानि ओहिठाम व्यवस्थापन होइ, ई 15 दिनमे तऽ सम्भव नहि छै, लेकिन आगामी जे मलेमास हेतै ताहिमे जे छै से एहिपर जोर देब अत्यन्त आवश्यक अछि। एहिमे स्थानीय निकाय, आब प्रदेश सरकार तऽ आब ई सरकार तऽ अबै तऽ चलि गेल रहतै, लेकिन हुनका सबके एहिपर ध्यान देब अत्यन्त आवश्यक अछि जेना हमरा लगैत अछि। पानिके केना जे छै कतऽसँ पानि ओहिठाम आनल जाय, कारण हजारके हजार लोक अबै छै ओहिठाम आ माथपर जे छै से गन्दा पानि। लेकिन हम एकटा बात आओर कहब, ओ बुझाइत तऽ रहै छै घोरल जकाँ पानि, लेकिन हमहूँ स्नान केलहुँ हेँ, मने एकदम प्रफुल्लित। ओहिठाम स्नान केलाके बाद मन प्रफुल्लित भऽ जाइ छै, बुझायत नहि जे घोरल पानिमे स्नान केलहुँ। हमरा ओतऽसँ अयला करीब 1 घंटा भऽ गेल, लेकिन मने अपना घर आबि कऽ स्नान करऽके आवश्यकता नहि छै, एकदम अहाँके ओहिठामके वातावरण कहि सकै छियै जे उछल। जखन मेलामे जाइ छै तखन हम ओहि विषयमे करबे करब, लेकिन ओहिसँ पहिने एकटा बेर अहाँ सबके फेरसँ मेलाके दृश्य देखबै छी जे लोकसब स्नान कऽ रहल अछि। ओकर का है रे? मोबाइल तो धैले निकाल तो के पाले मोबाइल। ए तोहर ना मोबाइल में मारो सार हम अपने धैले अभी मोबाइल। स्नान के दृश्य तऽ अहाँ सब देखबे केलहुँ, लेकिन एक बेर हम मेला के बात करी। जखन लोक मेला जाइ छै, अपना सबके एहिठाम ग्रामीण मेला, मुरही कचरी झिल्ली अहूठाम घेरका स्नान स्थल पर सेहो भेटल। जिलेबी बहुत आदमीके देखलहुँ पूरी जिलेबी खाइत, आ बहुत आनन्दसँ जे छै से रोडे कातमे बैस कऽ, रोडे कातमे ठाढ़ भऽ कऽ कऽ रहल। बर्फ सेहो लोक सबके देखलहुँ खायब। चूँकि हमरा घरपर पूजा करऽके सेहो छल, तेँ हम ओतऽ किछु नहि खेलहुँ। लेकिन ओहिठाम मुरही, कचरी, झिल्ली, चॉप ई सब लोक खाइ छलए, पूरी जिलेबी खाइ छै, तरकारी सेहो देखलहुँ, बर्फ देखलहुँ, आइसक्रीम देखलियै। एकर बाद जे छै से सिन्दूर, टिकली आ कपड़ा सब, लेडीजके कपड़ा सब देखलियै। ओ ओकर सबके सेहो सिन्दूर टिकली तऽ धार्मिक स्थल पर लोक जाइया तऽ किनबे करैत अछि, तऽ ओहिठाम सेहो लोक सबके देखलहुँ जे जाइ छल सिन्दूर टिकली ई सब श्रृंगार पटारके सामान सब सेहो किनै छल, सेहो देखल गेल। आ मेलाके जे आनन्द छै, जे जलपानके सेहो लोकसब कऽ रहल छल, ओकरा अलग वातावरण। यदि ट्रैफिक व्यवस्थापनके यदि छोड़ि देल जाय, कनिक पानिके आओर व्यवस्थापन होइतै, ओकरा छोड़ि देल जाय तऽ अद्भुत दृश्य, अद्भुत मेलाके आनन्द। ई मेला सब किछु वर्षके बाद एहन मेला सब हेतै कि नहि हेतै, ताहि पर एकटा अलग बहस भऽ सकैए। एखने अहाँके कहै छी जे जीवन कतेक परिवर्तित भऽ रहल छै, लेकिन ग्रामीण क्षेत्रके तक पारम्परिक मेला सबके आनन्द अद्भुत छै, ओ शहरमे नहि भऽ सकैए। हम ई कहै जे जनकपुरमे हमसब रहै छी, जे जकरा बहुत बड़का शहर नहि छै, ओ छोटका ग्रामीणे प्रभाववला क्षेत्र छै, लेकिन जनकपुरमे नहि भऽ सकै छै ओ आनन्द। जे छै से जखन ग्रामीण क्षेत्रमे जेबै, ओतऽके मेला देखबै, तब बुझऽमे आयत जे की छै। तऽ ओ आनन्द आइ हमरो सबके अनुभूति भेल। आ मलेमासमे एकटा पर्यटनके केन्द्र भऽ सकैए। ई जनकपुरके नजदीकके लोक सबके नहि, हमसब भारतके सेहो लोक सबके आनि सकै छी, नेपालके आन आन ठामसँ सेहो जनकपुर आनि सकै छी। लेकिन ओहिके लेल मात्र मनमे रखलासँ नहि हैत, ओ काज करऽ पड़त, स्थानीय निकायके ओहिमे लगानी करऽ पड़त। कहू तऽ जनकपुरसँ हजारके संख्यामे जाइ छै। एकटा जनकपुर महानगर पालिका एकटा स्वागत द्वार तक नहि बना देलकै जे अहाँ गेरुका जा छी। ओ काम भऽ गेलै गेरुकाके लोकके कि जनकपुरोके लोकके ओहिठाम होबक चाही? ओहि आसपासके जतेक नगर पालिका छै ओकरा सबके होबक चाही, संघीय सरकारके सेहो भऽ सकै छै। तऽ ओ सब सेहो ध्यान दे। प्रदेश सरकार तऽ एतऽ काज कैए नहि रहल छै, ओ PCC सड़क आ ओहि सब पर काम कऽ रहल छै। तऽ पी सी ओ सरकारसँ तऽ बहुत बेसी आशा करऽके अवस्था नहि छै। जे हम पुनः कहब जे गेरुका स्नान जे केओ कऽ लेने छी से तऽ आनन्दित हैब, आ आनन्द ओकर तऽ सरोवर हैब। लेकिन जे नहि केने छी, एक बेर गेरुकाके स्नान करू, अद्भुत आनन्द आयत। आ जे आनन्द दोसर ठाम गेलासँ, धार्मिक स्थलमे गेलासँ होइ छै, लेकिन गेरुकाके अलग आनन्द छै। नमस्कार।